तुरंत माई चलि एलै। हमर बेटीके खाना पकबै पड़ैत होतै। रो चल न रौ, कथी मौगी जिका श्रृंगार केने छा, कुम के फेर लवली तेर लवली थोपि ले। आबै छी, आबै छी, चल न। कतऽ जाइ छ जीजा? माय चलि एलियै। चलि एलियै, काम सब भऽ गेलै जीजा, भऽ गेलै। कहलियै बैठ कऽ कथी करू ओतऽ, तोर आरके दुख होइत होतऽ, हमर बेटाके खाना बनबऽ पड़ैत होतै ताहिसँ। कहलियै भने चलि एलऽ, बड़ी नीक समय पर तों एलऽ, बुझलह कि ने? नीक समय पर? हाँ गे माय, लड़की देखे जाइ, चल न तू। हाँ चल, सब आदमी देख सुनि लेब, नीक रहतै। हौ जीजा, जैतियो जैतियो, लेकिन गोर हाथ दुखा गेलै, थकान बुझाइ है। हम नहि जाउ, दोसरे दिन देख लेबै हम। जा तू सब देखा सुनी करि कऽ आब, आराम करै छी। ठीके, थाकि गेल छौ तऽ आराम कर, आ बेसी दूर के नहि से ओ सोचबऽ देखै लए, बुझलह कि ने? कभी तो देख लिअ, ओना देखना अब। हाँ हाँ होतै जीजा, जा जा नीके सुखे जा। अच्छा चल बुआ, चल। भना देखा सुनी भऽ जेतै, हमरो बेटाके बियाह चट्टे भऽ जेतै, न हमरा दुख रहत न हमर बेटाके दुख रहत खाना ताना बनबैके। दोसर कपड़ा पहिन ले, बुझले कि नहि? भऽ गेल ओरियान परियान। हम कुर्सी तऽ लाबि देलियै, देखियौ ने कनिया के चाय ताय बनलै कि केना बनबै है। इहो सुपारी लाल भैया जेना दूर के मेहमान रहै तेहने लेट लगबे है। हे कनिया कनि निमन चाय बने है, बुझल? पानि बेसी नहि दी है, धनिक मनिक घर के लोग है। आइ मम्मी हम बनेबै चाय, आ ओहिसँ नीक पाखी बनेती तऽ होइतियै ने? नीक तऽ रहतै, लेकिन ओ तैयार होइ है नहि, तू अपने से बना दहन कनि निमन सँ। ठीके है, लोग कहै छै तऽ हमही बना दै छी। हाँ बनाबो बनाबो, बेसी चीनी नहि दीह। हाँ नूने जीगा कहबै धऽ देले बेसी। आ ये एकेटा बात के कैलो घसनो छी अहाँ? घोसिए केना ने, नहि जे हम बारम्बार गलती के याद दिलेबै तऽ फेर से कऽ देतै, आ एहन टाइम पर करतै तऽ दिक्कत है ने। मुँह आ टू नहि करू, देखियौ पाखी तैयार भेल कि नहि, आ कहबै कनि बढ़िआँ ड्रेस पहिरऽ के लागी। ई बुढ़बा खाली पछिन के बात के घोषित रहत। देखी बौआ, तू तऽ अपने पढ़ल लिखल छ, सब बात बुझते छी, बुझली कि ने? तैयो तू अभी जर जुआन छ, अभी गरम खून हो, बुझली कि ने? ओहि लए जाके स्थिर गंभीर से रहिए। हो मौसा, कहियो देखलक हमरा फटा जी का बोलैत? हाँ तऽ से है, चल खोलि दही ने, आ जा जुका। आब ना भैया, बैठा ना। ठीक है, बैठ बौआ बैठ। आबि कऽ बैठे। अच्छा ठीक है, बैठा था बैठा था, अपना दुनू भाई रहा एक साइड। कन्या पानी लऽ कऽ आब। रे कथी पानि लऽ के अतै, कते दूर से आयल छी से? हो भैया, बात दूर के नहीं, बात है व्यवहार के। तऽ अखनी हमरा दूरा पर तू मेहमान बनि के आयल छ, तऽ व्यवहार तऽ जे है से करऽ पड़लै ने। व्यवहार से करऽ पड़तै, ओ कोन अथी नहि, दुनू आदमी भाय भैयारी, कुछो नहि नहि आनऽ पड़तै। तऽ हम तू छा पड़ोसिया तऽ दुनू भाय छी, लेकिन ई बौआ तऽ हमरा ओहि लए नहि आयल है। तऽ हमरा जे याद है ने रौ, तऽ हमर हम जे बुझी हमर बेटा है। हाँ भेलै, तोहर कहनाम बड़ बढ़िआँ आ हमरो सोच बड़ बढ़िआँ है, ताहि दुआरे कहै छै भैया रह दे। ले ले ले, हम तऽ गोर धोने छी। चाय लऽ कऽ एतै बौआ के कह, आ एक घोट पानिओ पी लेबा तऽ कथी भऽ जेतौ भैया? जे तोरा नहि मालूम कि हम भोरे भोरे नाश्ता पानी कऽ के कतौ निकलै छियै। चलिया भेल ना चाय? हाँ मम्मी भऽ गेलै। जो जो चाय। ले ले ले, बढ़िया से जाए। पिया ना भैया, पिया ना। पिए छियै, कहै ने बौआ। ले बैठ बैठ, ले बैठ। बैठ। भैया पूछऽ न जे पूछऽ के छ से। जे हम कथी पूछिए, हम तो नाने तुन से देखने छियै, पूछके तऽ हमर बौआ पूछते। हाँ बौआ पूछियो। हो बाबू पूछेला तो पूछते, लेकिन हमरा अकेले में लड़का से बात करे के है। ए बौआ अकेले में बात करे क्या? रे बौआ जो बात कर लेगा। हाँ जाओ बौआ, अब विवाह शादी अहाँ दुनू गोरा के करे के है तो एक दोसर के बारे में बतिया लेबे कनी देर तो बढ़िया रहते। ठीक रहते, जो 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 कथी छोड़ी के बतियाए के है से नहीं जाए। ठीक है मने बतिया लेते, हमरो सारो बेटा के यह विचार छलै। कथी ला झूठे के अहाँ टेंशन लै छी, जमाना एडवांस भ गेलै, बियाह शादी करे के ओकरा सबके तो उ सब बात क लेते तो बढ़िया रहते ना। जमाना नहीं एडवांस भ गेल, यहाँ के बेटी एडवांस भ गेल। हाँ पढ़ल लिखल है तो एडवांस रहबे करते कि अहीं जी का तो मूर्ख गवार नहीं हमर बेटी। बोलू की बात करे के? यो बात की करे के रहती यहाँ से, अहाँ के सोच पर तो हमरा हंसी अभी। हम नहीं सोचले छलिए से अहाँ अति निर्लज होई। ए जमान समार के बाजू, हम अहाँ कथी के लिए हम निर्लज हो गेलियो? पहले अहाँ हमर पाछा पड़ली, हम भावनी देली, तब गुंडा भेज के हमरा पटाबा चाहली, तैयो नहीं हम पटली। आ अखनी घर घर देखी क के हमरा अपनाबा चाहे छी, आ तैयो पूछी छी उल्टे से कथी कैली। ए त अहाँ उ बात सोचै छियै? एकटा बात सुन लू, अहाँ में हमरा कोनो इंटरेस्ट नहीं है, उ तो अपना मौसा के कहल पर हम चलि एलियै अहाँ के देखेला। इंटरेस्ट नहीं है त कैला एलियै हमरा देखेला? आ ओनो गुंडा वाला से हम बियाह उआ नहीं करै छी। हमरो अहाँ सने घमंडी आ बुद्धू लड़की से बियाह करे के शौक नहीं है। तो शौक नहीं है तो चुपचाप निकल जाओ हमरा अंगना से। अंगना से तो निकलबे करबे, चलू कह देबी से एका से बियाह करे के नहीं है। बियाह करे अहाँ आयल छी कि हम? चुपचाप नहीं निकल जाओ। हम नहीं आयल छी अहाँ ल, पहले अहाँ के बाप आयल हमरा ल। ठीके है, हमर बापे गेल छले रे यहाँ ला। चलू अभी ताहू कह देबे बियाह नहीं करबे, हमहू कह देबे। चलू। आइयो सुन त कथी जाके देखबे कथी बातचीत करे हे से नहीं होइया। कमे देर में भचाई बातचीत केल जान गेलिए कोन बड़का बालिस्टर है जो ते देर बात करे हे। ठपर हुआ कर दहन बात, दोनों एक दूसरे के नहीं बढ़िया जगह चिनते मिलते जुलते तो केना होते, काम चलते ना में। आते नहीं बुझे बात होइए लिया भ गेलो तोरा सबके बातचीत कैल भ गेलो बुआ बातचीत कैल। हां भ गेलै बातचीत। मौसा चला उठा। कैला कथी भेलो सर? कुछो नहीं भेलिया, हम लड़की से बियाह शादी नहीं करबे। हां तू सब सुन ले, हमरो नहीं लड़का से बियाह करे के है। चला न मौसा, केला बैठल छा? रे आखिर बात की भेल से कहबे तब न जाब। कुछो नहीं भेल, चला तू घरे। बुआ केला उता उता गेला कथी भेल गा? आगे कुछो कहलिए तू से? कथी कहबे, हमरा वहां लड़का नहीं है पसंद। गे बुआ तू जे एहन बात बाजै छा से तोरा से कथी में कम है? हो भैया तू नहीं खिसिया, एकरा बुझ कते है के हां बुआ नहीं खिसिया, हम समझाबै छी ओकरा। नहीं नहीं भ गेलै, एका लागि दोसर लड़का खोज लिअ। हम मौसा जेबा कि जेबा नहीं त हम जाइ छियो। हां रुक, कोन एहन बात भ गेलै जे लड़का पिता के चल गेलै ना? कथी कहलिए तू से कह हमरा? नहीं कुछो कहलिए। आ तोरा सबके दुनिया में दोसर लड़का नहीं भेटतौ? एमे दोसर लड़का को कोन बात है गे? हां उ लड़का कोनो खराब छलिए से निमने सोच के देखा सुनी के लागी बजेली ना। हां कथी खराब है गे? खराबे नहीं, उ लड़का बहुते खराब है। भले तू हमर बात नहीं माने छ सोती, लेकिन चली त छी हमरे हिसाब से। नहीं नहीं आप कत से निमन लड़का खोजबे, ऐसे निमन कोन लड़का होय है? कथी से खराब लगले ई लड़का एकरा, हम तो थाहे ने पुली। ये लड़का नहीं छे खराब, बुझले कि ना? खराब यहाँ के बेटी, लड़का ओकरा से बेसी बुझे छे ना, ते खातिर छोरी के पसंद नहीं है। अहाँ ओते नहीं पिताओ, कोनो बेसी दूर के रिश्ता नहीं है, सुपारी लाल भैया के हाथ के बात है। बेटियों से बुझे छी कथी के तोरा दिक्कत हुई लड़का से, आ ओनहर ओकरो मिलबऽ पड़तै, बुझलिए ने? हाँ जाओ मिलाओ, लेकिन ना अहाँ के बेटी जा हाँ नहीं कहत ना ता रिश्ता नहीं भ जेतै, बुझले कि ना? इहो छोरी के मन में है खुआ बात। उ लड़को खिसिया गेल है ने, बात तो से है ने। कतनो प्रयास कर, लेकिन हम तो बात मिल नहीं देबो। अहाँ नहीं टेंशन करू, हम अबै छी सुपारी लाल भैया से। जाऊ ना, क्या नहीं गेलै छोरी के मन में कथी चले है नहीं चले है, कि मन में है बॉयफ्रेंड जरा बियाह करती से नहीं जाए। के धिया बड़ लेट लागि गेलै जीजा के, अभी तक नहीं एलैया। बुझाए घर देखी करे है ना टाइम लागे जाए है बियाह भ जेतै। चल अला जीजा चल अला केना भेलै केना हमर बेटा के लड़की पसंद भेलै बातचीत मिललै जो की बातचीत मिलता नहीं जाने तोरा बेटा के कौन लड़की पसंद होता अते सुंदर लड़की के छाट देलकै। हो मौसा भले वो सुंदर है लेकिन एक नंबर घमंडी है। घमंडी है बेटा तोरा कथी से घमंडी बुझाए उ लड़की? उ कथी से घमंडी से हम बुझै छी नै छोड़ बात आब रे कहबा तब न बात बुझबै कि तोरे बुझला से भ जेतै। हो मौसा ओकरा छोड़ के नै तू ककरो जोरे बियाह करा देबे नै त हम खुशी खुशी क लेबै बुझला लेकिन ओकरा हम नहीं करबो। रे तोरा सन पढ़ल लिखल आदमी के लड़की हमरा बुते नहीं होतो खोजल कष्टो तोहर माता है। हो जीजा कैलो पिताई छ कैलो पिताई छ पिताई दे ओकरा पितैले त पितैले नहीं कम से कम हमरो त कथी के घमंडी है उ लड़की में कहि न माय माय के कहि ना एगो बात कह दे हमरा कोई लड़का ओकरा बजा लेतै त पटाभी ना बजेतै से बात है। हां तै दुआरे कहै छै ओकरा हम घमंडी कुंडी कुंडी फाड़ देबे क्या नहीं गेली हमर बेटा के लागी कत लड़की होतै अब हमर बेटो के पसंद होतै तब न बियाह शादी करतै हमरे कहना से होतै जीजो पिता के चल गेल। कथी तू घर में बैठे ले गेली या तो बैठता नहीं नहीं तोहर मन में कथी चले हो तू कहले कहली हम उ लड़का से बियाह नहीं करबै कि उहे तोहर बॉयफ्रेंड जे हो तकरे से बियाह करे के मन हो। हे पाखी बोलियो ना अहाँ के मन में कथी है गार्जियन के कहबै तब ना गार्जियन बुझतै कैला नहीं ओकरा से बियाह करे चाहे छी से। अहाँ त चुपे रहू अहाँ केला बीच में बजै छियै। गए गए कथी कह देलको तोरा गए आय ओरा केला ओकरा से बात कर छी। हां त एकरा नहीं कही बाजेला। हां उ नहीं बजे तू हमरा कह का तू कहल कहै जे बियाह नहीं करबै ओ लड़का जरा भले उ लड़का तोरा सबके नजर में नीक हो पढ़ल लिखल है धनिक मनिक है ई त है लेकिन हमरा विचार से ओइ लड़का के दिमाग के सही नहीं है। आइ गे विचार वाली तू लड़का के कथी खराबी देख लेली तू कहै छी ओकर दिमाग सही नहीं है। गे मम्मी तू नहीं बुझबी हम अपना दिमाग से बुझी छियै। हां हां तोरा एते दिमाग भ गेलो कि ककर दिमाग सही है ककर दिमाग गलत तू छुटियावा लगली आ। हां गे हमरा है दिमाग आ तोरा सबके हमरा बात पर विश्वास नहीं होई ना त कहियो हम इहे बात तोरा सबके आगू में साबित करके देखाबो। साबित क की देखेते हमरा सुनिए ना बोलिए आई है कोनो तरीका से बुझेलो लड़का के दिमाग कम होतै ई दिमाग वाली के ओकर दिमाग कम लगे। ये my हमरा नहीं बुझाया कि ओ लड़का के दिमाग कम होतै वो अकेले में नहीं गाल छल के बात कर त बुझा लड़का के बात कहनी कहलक नहीं तब बेचारा पिता के बजले आ तब कहल के हम शादी नहीं करबै। हां हे कन्या तू ठीके बात कहै छ हमहू देखै छी केना उ लड़का के दिमाग कम है ने हमरा साबित करे है कर दे एकरा साबित जा के जा काम काज कर होते जाय छी। आजकल पढ़लो लिखलो के विवाह करवावे में बड़ा समस्या किनको विचार नहीं मिलल तो कहल लड़की कहल लड़का पसंद नहीं है आ लड़का कहल लड़की पसंद नहीं है कर हाँ कौन हो केना होते विवाह वह बात तो हमरो समझ से बाहर है। हो भैया तोर घर के लोग छ कोनो बेसी दूर के नहीं छ गेलक त कथी कहल के नहीं कहल के कथी से दिक्कत भेलिए से बात तो बोलल होता ने। रे बन की कहियो अते घोर घोर के पुछलिए कि केला तोरा और के बातचीत नहीं मिललो कुछ कहिए नहीं रह रे खाली कहे ओकरा जने नहीं करबा बियाह दोसर खोजे दोसर जने करब। हो भैया सुनो ना भले हमरा बेटी के बुद्धि कम है के लेकिन हम एते बात तो बुझे छी कि तोरा सारू के बेटा जरे बह जेते बियाह तो हमर बेटी एकदम खुश रहते बाद में जाकर। रो हम यहाँ सोच के तो बात चले नहीं चलिए हम क्या न गेली लड़के लड़की में विवाद भ जेते। हो भैया हम तो तोरा एतने कहब कि कोनो विधि तू अपना सारू बेटा के मना ला रह गेलै हमरा बेटी वाला बात तो हम अपना बेटी के डाँटो फटकार के मना लेबी। रो बुआ बुझलिए कि डाँट फटकार के मना लेबी लेकिन आइ काल्हि कोनो बात जोर जबरदस्ती नहीं हुई तैयो हम अपना जैसन से हम प्रयास करबो। हाँ भैया है हमरा तोरा से इएह अपेक्षा है कि कोनो विधि कथा भ जाए बुझलह। रे दीपक भाई तू ओते जल्दी ओते नहीं उगतो बुझली कि ने कोनो चीज समय साल देख के होई भ सके कोनो विवाद भ गेल होते एकरा दुनू के बीच रस रस सब शांत भ जेते अपने। हाँ भैया बात तो तू ठीके कहै छ। खैर कोनो बात नहीं, तोहर साढ़ू के बेटा नहीं कहै छ ने की बात भेल या। हम जाइ छी अपना, हमर बेटी तऽ कहने होतै मतारि ला, जाइ छी हम अपना बेटी से बुझऽ के लागे। एनहर तू हमरा दिया नहीं कहने छल कि हमरा सबके व्यवहार केहन से बात लड़का के। ई बात तो हम कहने छलियै, आब कोन चीज के एकरा सबके त्रुटि से क्या न गेलियै हम। ठीक है, त्रुटि हम बुझै छी, तू कनि मिलाबऽ बात के। ओते जो हम प्रयास हमहूँ करै छी, आब छौड़ा मानतै तब न। हमरा बुझाइए जेना एहि छौड़ाके बियाह करै लए मनेने छलियै तेना तऽ कोनो उपाय फेर लगबऽ पड़तै ओकरा राजी करै लए। हेलो। हाँ बोलू ना। कतऽ छियै? रूम पर कि ड्यूटी में गेल छियै? हम रूमे पर छियै, ड्यूटी नहीं गेली गा। आइए तऽ केला नहीं गेलियै ड्यूटी? हम केना जइयै ड्यूटी? 12 से +3 से नहीं करती तो हम कहलियै हम नहीं जेबी काम ताम करब, हम रहब अपन रूमे में बैठल। ये हम कथी कहै छी कि जतने पर कहे ना उतने पर ड्यूटी कऽ लू, आ कहूँ जे अहाँके घरे पठा देत तऽ आरो समस्या बढ़ि जेतै, हमरा डर होइए। हे अहाँ ओते टेंशन केला करै छी? हमरा कनि घुरि के तऽ आबऽ दू, तब अर्जेंट के हम देखबी छियै। ये अर्जेंट के अहाँ कथी कहबै? बड़ कहबै ने तऽ बात कहीं कहि देबै, आ ओहिसँ कोनो कर्जा वर्जा सधि जायत। हे यहाँ टेंशन केला लै छी ओते? सारा हमरा जे फंसल किया तो ओकरा हम मुँह नहि छोड़ि देबै। ये हमर बात मानब ने तऽ अहाँ नहीं आउ। एक तऽ अहाँ ओतऽ जाकऽ फंसल छी, एक पाखी घरमे अलगे नौटंकी करे है। ओ बात छोड़ि दियौ, हम अयबी कि नहि अयबी से पाखी कथी नौटंकी करे है? ये देखियौ ओ सुपरल बाबू नहीं आउ, ओकर साढ़ू के बेटा जोड़े पाखी के शादी के बात करे छलै, आ से लड़का देखैले ने तऽ पाखी ओकरा मुँहे पकड़ि देलकै, बोलो हमर लड़का पसंद नहीं आउ। अरे बाबा ओकरा नहीं भेली पसंद तऽ की भेलै, दोसर लड़का खोजतै। ये दोसर लड़का तऽ खोजतै, लेकिन दोसर में खर्चो बहुत होती ना, और तो अपना में के बात छलै, कमो समो में भऽ जेतै। आ ओना लड़का में कथी के खराबी छलै? हमरा तऽ लड़का ठीके लागल देखऽ में। से बात है। अच्छा नहीं कोनो बात, हम बाबू जोरे बात कर लेबै। तही से हम कहै छी कि जतने पैसा दे है ने ओतने में काम करू, आ कर्जा वर्जा से जेतै ने अहाँके आबे के मन रहत तऽ चलि आयब। आरो तोरी के हमरा घरवाली के कहिया से ओते बुद्धि भऽ गेलै? घरे छलियै तऽ आबऽ नहि दै छलै, आब अइया चलि एली तऽ कि कर्जा वर्जा सधा के तब आयब। अच्छा नहीं कोनो बात। ये अते दिन हमरा बुद्धि नहीं छल, लेकिन अहाँ चलि गेलियै ने तऽ हमरा बड़ सोचा है घर परिवार के बारे में, आ केना केना के माय बाबू सब घर चलबै ने से आब हम बुझै छियै। आरो भाई अहाँके जे एहन सोच रहतै ने तऽ कहो 10,000 रुपया देती ने तऽ हम ओहे रहि जेबै। ये अहाँ घर के टेंशन नहीं करू, पाखी के ब्याह वाला बात है ना तो कोनो विधि तो भइए जेतै। अच्छा ठीक है, अहाँ सब पाखी के समझाओ बुझाओ, आ जे नीक होतै से करब। हम तो ओना विदेशिया लोग, हम कथी कर सकै छियै। अहाँ टेंशन नहीं करू, बियाह होबे करतै, जतऽ होतै लिखाल ने ओहि लए होबे होतै। अच्छा ठीक है, लू न तऽ हम रखै छी, जाइ छी हम नहाय ला। अच्छा जाओ नहाओ ग, गेले छोड़ के तो तोरा आबे देबौ, रहना ओते आ। दीपको भाई हमरा मजबूर कर दैत रहैया। साली साली कतऽ छ? हटाब न, पहिने बौआ कतऽ हौ? कतऽ रहतै जीजा, ओएह अपन रूम में है। ये घरे में है। कहलियै ग ओ लड़की जे देखबऽ गेल छै ने, लड़की एकदम व्यवहारिक है, बुझलक कि ने? बोली धिया पुता मट्टी के है, अकर बाप और अते हीरा है अकर बाप, बुझलक कि ने? अकर घर फैमिली पूरा ठीक है। हम ओकरा दुनू में बात कैला नहीं मिलले से हमरा बड़ा अजगुत बुझाइए। कनि तू अपने से समझेतऽ बुझेतऽ तो नहीं होता है। हाँ जीजा ठीके कहै छ, हम अपना से समझाबै से निके पर तू कह न कथी कहै छ। ठीक है मुन्ना, मुन्ना ठहरो। हाँ हटा बुआ। कह न मौसा। रे बेटा तू रिश्ता के लागि कैलो मना करै छ? जीजा कहै छै घरो परिवार सब निमने छै, आब लड़की एक रति नादान है, धिया पुता है, तऽ ओकरा में तऽ बचपना रहबे करतै ने। बियाह शादी कर लेबै तऽ सब ठीक भऽ जेतै, ओकरो कनि दिमाग भऽ जेतै। हाँ रे बेटा मटा ठीके बात कहो, बुझली कि ने? तोरा बुझा हो कि हम गलत में फंसेबो तोरा? आय मौसा हो ई सोपारी लाल तोरा मूर्ख बुझाया? आय तोरा जेहने हमर अपन बेटा तेहने तो हमर बेटा भेला। तोरा जान बुझ के हम गलत रिश्ता करेबा? गे my यहाँ मौसा कम आ दलाल दादा बुझायो, आ दलाल जी का सफाई देहो। आरो हम दलाल छियै? ए केना बुझायो? अगने कहे पढ़ल लिखल आय हम अगना ले सोचै छी तऽ उनका ले वो हमरा दलाल बना दे। तब कहे मैया मोरे धिया ला धिया मोरे बुढ़वा भटार ला टक्कर पेट करे हो। रे ओना कदी मौसा का दिमाग नहीं है ये करती ना की सोचता है? गे my मौसा कुछो सोचो हमरा वैसा फर्क नहीं पड़िया। चल काम पर अपन पढ़ाई होता है कंप्लीट कर ले। देखा देखा सही बात कहै छी तऽ केना कहे उनटले दलाल कहि देलकै हमरा आ कनि कहि देलियै तऽ कहे चल घर छोड़ि के। हम कहलियै तोरा सबके घर छोड़ि के जाय ले। बेसी जे बदले ने छाती एके थप्पड़ मारबो ने ओना मत घुरा दो। कैले जेबै घर छोड़ के रे? हैं तोहर मौसा जे हो जहाँ तक अपना सबके लागी सोच नहीं है कहियो खराब नहीं सोच लगे आइ दलाली करता। छोड़ दह अकरा मन नहीं विवाह करऽ के बुझलह कि ने? झूठे के जबरदस्ती नहीं करब। ई कहा दुन बियाह नहीं करे हरे से मन होता तो कह ना कह ना। आगे दुनिया में उहे एगो लड़की है दोसर नहीं है आ दोसर नहीं खोज सकी है। ए दोसर खोजते तो करबे यकर मतलब हाजी जा दोसर लड़की खोजबा ने तो थोड़ा बियाह करता ओकरा जरा नहीं करता। तो एक बेर तू बात करो ना हमरा पर पिटा गेले धिया पुता मट्टी कथी करबह बुझ गेले तऽ और जे बीजे है ना। ठीक है जीजा तू नहीं उकता हम अपना जन देबे बात करबे छोरा के समझेबे बुझेबे। तू बैठ तू बैठ चाय पीब? हां ठीक है समझाब। बैठ हम चाय बना के छी। आइ काल्हि के धिया पुता के समझनाइए बेकार बुझाया हमरा। केना हमरा चट दलाल कहि देलक।